अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पितराइन खुआबऽके अपने सबके विधि दै छी जे कोना पितराइन खुआएब। नियम छै ने सबके पितराइनके। कथी लए तऽ ई श्राद्ध चलै छै। श्रद्धापूर्वक जे खुआबऽके अइ, जे देबऽके अइ, जे दान पुण्य करऽके अइ, से एहिमे अहाँके बड्ड पुण्य भेटत। एहि श्राद्धमे जे दान करै छै पितृके नामसँ, ओकरा बड्ड पुण्य भेटै छै। तऽ अहूँ सबके कहै छी, एकटा ब्राह्मणेमे नहि छै, सब जातिके लेल छै। जाहि दिन नहाय खाय छी ताहि दिन अहाँ सब पितृके नामसँ, सास मरल अइ, ससुर मरल अइ, सासके अइ, मायके अइ, ओहि दिन लोक पितराइन खुअबै छै पितृके नामसँ। लेडीजके लोक नोत दै छै, औरतके लोक नोत दऽ कऽ हुनका एक दिन 2 दिन पहिले नोत दऽ दियौ जे अहाँके जे पितृ छथि से बैसि जेता, अहाँके जे पितृ छथि से खुशी भऽ जेता जे हमरा कुल खुटमे हमरा नामके केओ खुआबऽवला अइ। तऽ एक दिन 2 दिन पहिले अहाँ निमन्त्रण पितराइनके दऽ दियौन आ तखन हुनकर आदर सहित हुनका बजाउ। घरमे पाँचो पकवान बनाउ, जे बनाबऽके अइ, तरुआ पकौड़ी बनाबऽके अइ, चूड़ा दही खुआबऽके अइ, पूरी पकवान खुआबऽके अइ, ई अहाँके ऊपर निर्भर अइ। हुनका बजाउ, हुनका पएर हाथ धोआ कऽ हुनका खोँइछ आब लोक दै छै, खोँइछ दऽ कऽ सिन्दूर तेल कऽ कऽ आ हुनका बैसाउ। कथी लए? हमर पित्र आयल छथि। ने तऽ हमर पित्र आयल छथि, जे जिनका नामसँ खुअबै छियै सेहे हुनका रूपमे अबै छथिन। कहै छै, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत मिलहे तिन तैसी। ओहि रूपमे जे हुनका देखबै तऽ अहाँके घर अहाँके पित्र अयता, साउस अयता, माय अयता, जिनका नामसँ खुएबनि से अयता। हुनका आदरपूर्वक खुआउ। हुनका खुआ कऽ, हुनका सुपारी दऽ कऽ, हुनका गोर लागि कऽ तखन हुनका विदा करू, तखन अहाँके पितराइनके महत्व हैत। आ बलावलासँ कहबै, ए नोत दऽ देलियै, जेना मोन तेना खुआ देबै, जेना मोन ओना, ओनामे नहि हैत। भावना, जाहि भावनासँ खुएबै ओही भावनासँ अहाँके पितृके प्राप्त हैत। तऽ अहाँके पितृके प्राप्त करबऽके लेल तऽ भावना नीक राखऽ पड़लै ने, जे प्रेमसँ हुनका खुआएब। जाबे हुनका नहि खुआएब ताबे कोनो चीज ऐँठ नहि करब, कोनो चीज ककरो खुआ नहि देबै। कैला जब तक हमर पितृ नहि खेथिन। पितृ जे छथिन से भगवानेके रूप छनि। पितृ जे दोष लगै छनि तऽ बड़ा दुःख होइ छथिन। पितृ भगवानके छथिन, तऽ अपना पितृके खुश राख, सङ्ग सङ्ग हमरो खुश राख। देव कर्म आ पितृकर्म जे जनै छियै, पितृकर्ममे अहाँके फुट्टा फुट्टा लोक खुअबै छै। जेना मायके रहै छै तऽ एकटा माय रहल तऽ एकटा खुएलक लोक। एना माय रहल आओर सास मरि गेल रहल तऽ 2 टा खुएलक लोक, 3 टा खुएलक लोक। एना कऽ कऽ खुअबै छै लोक पितृकर्ममे। तऽ ताहि दुआरे पितराइनके जे खुआएब तऽ भावना ऊपर खुआएब, भावनासँ खुआएब। देखै छियै मारवाड़ी सभमे साड़ी, कपड़ा, बर्तन भाड़ा सभ दै छै पितृके। जाहि बर्तनमे खाइ छथिन सेहो लऽ कऽ दऽ दै छै जे ई पितृके नामसँ ई चलि जेतै। साड़ी, कपड़ा सभ देने छै, दै छै लोक। हम कतेक बेर खेने छी मारवाड़ीके पितराइन, साड़ी, कपड़ा, भाड़ा, बर्तन सभ दै छै। तऽ लोकके जुड़न्त नहि छै तऽ कमसँ कम भोजनो तऽ अहाँ पवित्रसँ खुअबियौन, भोजनो तऽ अहाँ भावसँ खुअबियौन। तऽ अपने सबके पितराइन जे खुअबै छै तिनकर देलहुँ हँ जे एना एना कऽ कऽ खुआएब। हुनका सुपारी देबे करब, जाय कालमे तेल सिन्दूर कऽ कऽ खोँइछ दऽ कऽ हुनका विदा करब, जे अहाँके घरमे खोँइछ भरल रहत, कखनो धन धानके कमी नहि हैत। ताहि दुआरे पितराइनके जे खुआएब ताहि भावनासँ अहाँ खुआएब, ओहिना नहि खुआ लेब। अलाय बलाय कऽ कऽ 2 दिन 3 दिन पहिले नोत दऽ देबनि जे हमर पितृ बैसत। फेर अहाँ एक दिन पहिलहु जा कऽ नोत दऽ देबनि, हुनका बजा कऽ लेबनि। ई नहि जे आब आबि जेथिन अपने, नहि, हुनका बजा कऽ अहाँ लेबै, तखन अहाँ जा कऽ हुनका खुआएब आर पितृ प्रसन्न हेता तऽ परिवार प्रसन्न हेता। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।